एकरा लिए दूध पिया दे खाली कोई मम्मी के पास, मम्मी के पास। आ बेटा एकरा भूख लागल, खाना ना खिया दियौ। हरदम कानिते रहै छै, देखियौ ने। दूध रोटी किया नहि खिया दै छियै? नहि खाइ छै, कानिते रहै छै। की भऽ गेलै की जाने गेलै। एकरा पर ध्यान रखबै, बुझलियै? हम जाइ छी काज पर, हमरा लेट भऽ रहल है। जाइ छियै? हँ। ठीक। नाश्ता कऽ लेलियै, बसिया छलै नाश्ता, बचल रोटी तरकारी खा लेलियै, जाइ छी काम पर। देखै नहि छी कते कानै छै, भानसो नहि करऽ दै छै। की करबै? नहि हेतै तऽ कोनो ओझा गुनी से देखा दियौ ने, हाथ भारी कनिते रहै छै भी। कहलियै कि जे नहि होइ छै दबाइ, आब साँझमे कनि जाके माथा अहाँ धरा देबै। चुप चुप चुप। मम्मी अपने आत, आब कोन मम्मी के पास जेबही? दादी के कहै छै मम्मी रखने। चुप चुप। ए ए ए, जइहे जइहे, आबैत हेतै दादी, आबैत हेतै। हे बाप रे, कोइ रखतै तभिए ने हम खाइयो लेबै, नहि भी एते तंग कैले। ए ए ए बेटी हमर, ए हाँ, आबैत हेतै, आबैत हेतै दादी, आबैत हेतै बेटा के। खाना भेल? कहाँ बनेलियै हन खाना? ये देखै नहि छथिन कते कानै छै बुच्ची। यानी खाना नहि बनेलियै? बच्चा कानै छै तऽ हम की करी? पहिले बच्चा के देखी कि खाना बनाइए? तऽ बच्चे के चूल्हा में धऽ देतियै आ ताहि पर से अधन चढ़ा के खाना बना लैतहुँ। कहि देलियै हन बाबू। बच्चा कनै छै, बच्चा कनै छै। की भेलै, की भेलै? अरे अखन तक खाना नहि बनेलकै या बच्चा कनै छै। तऽ मम्मिया के पास न छी। हाँ। खाली दादी। हम कतऽ लऽ के जइयै? यानी बच्चा के राति का खाना नहीं बना सकै छलियै? हैं? की विचार मोन में अछि कि बुढ़वा बुढ़िया के भूख नहीं ये? बेटी जन्मा के हमरा माथ पर की एहसान जताबऽ चाहै छै? हाँ, एहसान रखऽ चाहै छै? जन्मेले के तो बेटी के तो बेटा के रखने रहबै, एकर मतलब कि काज नहि करबै तऽ? एतै कुलक्षणी के पहिने कहने छलियै आ कि बेटी नहीं जन्मै है, बेटी नहीं जन्मै है, बेटी जन्मा लेलक आ तो बे कैल ए मामी, ए मामी, ए मामी। घर पर कार नहीं है, कान पर बीड़ी। हाँ। हाँ? चुप चुप। घर पे खाना नहीं है, बेटी तो बेटी जन्मेले जाइए। भिखारी खानदान के धिया पुता सब बैठल। ए बोलबे तऽ मुँह हाथ, मुँह हाथ घुघनी कर देबौ मोगिया। की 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 बाजल, की बाजल? जन्माबै छी हम तऽ लोक के की होइ छै? जन्माबै छतो हैं, जन्माबै छतो के गई रे, बेसी बजै छै, बेसी बजै जो छै। हम तारी बात गावी ना। हाँ। पोस देतो, पाल देता। हाँ, एकर किया रखने चाहिए? मरद भऽ कऽ हमरा देह में नहि भिड़थिन, नहि तऽ खराब बात भऽ हम तऽ एकर ठोस भरती आ जाइत जाइत ढुकी। हुनकरे घरे हम जन्म जाइत देखली। या पता रहे तऽ भर टोल हम लेके घुमती। हाँ। आई धोचिया के गन्ना के रख देने है तऽ हमरा नहीं बुझाई आब छोरा के बेटो है। अभी नंबर लगा देने छी, वही बेटी भेलै, आब बुझाई अहाँ के बेटा होती एकरा से? नहीं, आब नहीं बेटा होतै। हमरा नहीं बुझाइया केकरा बेटा हुआ वाला। आब एखने सब पाइ जोगा जोगा के रखियौ। हाँ, 10-20 लाख दहेज से एकरा नहि चाही। के फूक देबै। हैं? बेटा के दोसर बियाह करबै। ई नहीं बुझिया ए मगिया कि महारानी बन के घर में रहबे, बेटी जन्मे बेटा। आ ई कुलक्षणी जखन से जन्मलै है ना, हमेशा कनिते रहै छै। हाँ चल बेटा, आ जल्दी से आधा घंटा में खाना चाही, आ नहीं तो बाप के घर जाए ला तैयार रह। बाप रे बाप। थोड़ा थोड़ा कत सजने चली है कि पोता हो छियै तऽ भर गाँव के घी पूरी के भोज करितियै मूड़न में। आ ये तबर के भेल जाइ छै ई छौड़ी धोचिया जन्मा के ई मौगिया रखले है। बेटी धन जुआन भऽ जेतै, कथी जमीन दे गाड़ी बेच के बियाह करबै ब्राह्मण से तो। है, जखन पेट में बच्चा छलै तऽ कहने छलियै ने 2-4 हजार रुपया लगबे करतै ने। ओ कथी टेस्ट कहै छै, कऽ दै छै तऽ पता चलि जाइ छै जे छौड़ा छै कि छौड़ी छै, तही समय जे छै। आ नहि तऽ जमा लै तऽ नून कहीं ने चटा देलक। ए सरदुआ, कानूनन अपराध छी उ, जांच करवाना है तऽ कोइ बुझते न थोड़े। हमरा उ नहीं करवावे के या, हमरा पोता चाहे तोरा पोता। आब की करबा हैं? की? पोता तऽ नहि भेला, पोती भऽ गेल। अहिना रेठैत रहबै आ रेठैत रहबै, खाय पिए ला किछु नहि देबै, पेट झरिया धरतै, दवाइ बीरो नहि आन के देबै, ममरखा धरतै कि घोड़ा के लिद्दी नहि देबै, अपने सुख टका के मरि जेतै। हमरा खियाजी गजी बुझै छी? अखन चाहब ने तऽ अहूँके नहि रेठै धराब, हाथी के घर में पठा देब। हमरा आजी गजी नहीं सुनू बुझल। ने, हम तऽ अहींके पार्टी में छी ना। हैं? तऽ हमरा पार्टी में मनसा रही पड़ता, पार्टी में नहीं रहबे तऽ घाटा में रहबे। हैं? बुझले? माथा अहिना तवा जकाँ गरम भऽ गेलै हमरा। बाबू। आ मगिया, जनानी के जल्दी दिमाग से कखन खोजी के घसकि रोटी पका जेतै दे, तू दरवाजा आ पर कोनो लगे। ठीक नहि। ठीक छौ? हाँ, आधा घंटा में हमरा खाना चाही। रोटी धऽ के हुचा देबो कोठी के तर। लाली चाची, लाली चाची, कनिया नहि नहि छथिन? नहि, नहि छै। कतऽ गेल छथिन? दलाने आर पर। एना किया मासूम भेल छी? तबियत तबियत खराब है? तबियत की खराब रह छै, अपना घर के घटी आ पर घर हंस। हँ, ओ तऽ हेबे करे कनिया, लेकिन बहुत मासूम लगै छै, की बात छै? मासूम लगबै नहि दीदी, भगवान कोखिमे दूगो बेटी दऽ देलखिन। ओहि लऽ कऽ या घरमे दशा होइ छै हरदम। घरवला तऽ नहिए किछु कहैए बेचारा आइ तक, कहै छै जे चिन्ता नहि करू, बेटा हो या बेटी हो, एक कोखिसँ ने दुनू निकलै छै। जा तऽ हेबे करै छै। बेटा बेटीमे कोन फरक? कोनो फरक नहि। हमरा लए बेटिए बेटा छै। आ ई हमरा सासु ससुरके कखनो हमर बेटी सोहाय नहि छै, हरदम ठुनकबैत रहै छै हमर बेटीके, हरदम गबगबैत रहै छै, हरदम कहतै मारि दही, ई कर, ओ कर, हमरा पोता चाही, हमरा पोता चाही। इएह कहथिन दीदी जे अपना हाथके बात छै जे लोक नहि। मारि कऽ पेटमे कऽ धऽ लेतै। एहन कोन, देखियौ, अपना हाथक बात केना रहतै? अहूँ बेटी छियै, हमहूँ बेटी छियै, तऽ बेटी भेलियै तहन ने बेटा भेलै। से उएह पहिले बात कहू, ने, आँय? लोकके हुनका सोचबाक चाही ने। से कहू, खाली बेटे लेथिन तब तऽ दुनिये ने चलतै। आ बेटी एहन कोन काम नहि करै छै जे बेटा करै छै? कहै छै बेटेसँ वंश बढ़ै छै, बेटीसँ नहि बढ़ै छै। तऽ बढ़ै नहि छै? आइये डॉक्टर इंजीनियर लड़की नहि बनै है? नहि होइ छै। नहि, बेटा बेटी मे तऽ किछु अंतरे नहि छै। हुनकर सोच गलत छै, बुझलियै? तऽ एहि लए अहाँ सबके झगड़ा करै छथिन। झगड़ा के जने से आबै छै तने से हरदम बुझथिन बुढ़बा मचाबै छै तऽ गारि देलक, ठुन कयलक, बुढ़िया आयल तऽ ठुन कयलक। बुझथिन दीदी, आब मोन हमर आरिज भऽ गेलै। घरमे मोन कतऽ चलि जाय बेटी सबके लऽ कऽ, कतऽ नहि। लेकिन घरवला के बहुत ताकत छै जे कहै छै दूर जो, जे नहि, हमर कनिया, हाथ छुलक से कनि ने किछु कहै। सुनू, कतऽ जायब से पहिले कहू। जे कुल खानदानके बेटी नीक रहै छै, ओ नहि केओ कतहु जाइ छै। कतहु दुःख तकलीफ होइ छै ने तऽ एक रोटी कम खा कऽ अपना घरेमे रहि जाइ छै, बुझलियै? अहीँके नाम रहत। जाय दियौ ने, हुनका सबके ओतबे विचार छै। आ अहाँके जे ओ लाली चाची जेना करै छथिन से हुनको तऽ कोनो कोखोसँ ओ फायदा लेने छथिन ने, माइए कोखसँ ने। उएह आँय? ने से आइ पहिले ओहो तऽ कहू। केकरो बेटी छथिन, हमहूँ आँय? केकरो बेटी छी। आइ हमहूँ बेटी पैदा करबै तभिए ने केकरो घरमे जैतै लक्ष्मीनी अबै ने। तऽ नहि, से पहिले कहू। आ अखनी की भेलै ने, लोकके देखै छी पाँच पाँच गो बेटी पर से बेटा होइ छै। आँय? तऽ होइ नहि छै तऽ भगवान घरमे देर छै अन्धेर थोड़े अन्धेर छै। नहि छै कतहु, सही आ बात। तब हरदम कहतै दुनूके झड़का कऽ मारि देबै, दुनूके खतम करि देबै, दोसर बियाह करि देबै बेटाके, ई करि देबै, करि देबै। की कहियै दीदी? तऽ बुढ़वाके समझाबै नहि छियै? बुढ़ियाके कहै नहि छियै जे ई सब जे एना करै छथिन से किया करै छथिन? आइ बेटी भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? हमर साउस कहत हथिन नाहित कि जे ए हम दोसर घरके साउस नहि छियै जे चलऽ देबो। आ ससुरो हुर हुर कऽ मारै लए आबैया हमरा। देखियौ तऽ, अपन बेटी बेटी भेलै आ पुतोहु नहि पुतोहु भेलै? से पहिले कहू, ओ नहि बेटी भेलै? हुनका सबके सोचे गलत छै। अहाँ कनिया बढ़िआँसँ रहब, हम जाइ छी, कनि हमरो काज छलै। बैठथिन केना दीदी? तऽ कते काले बैठू? आब तऽ बैठली, आयब दोसर दिन। अङ्गनामे कते काज छै से नहि बुझै छियै? से पहिले कहू ने। आबै तऽ रहथिन। हँ, आबैत रहब। अहाँ बढ़िआँसँ रहब, बुझलियै? जाइ छी हम। एहन बेटा बेटी मारि गेल, की अंतर छै? कोनो अंतर छै? आ लोक सब कहाँ जाइ छी? सोचे गलत छै। ओ छुरछुरी बौआ। हँ। कतऽ बेटा? खुश रहू। कतऽ दुनू बड़ा विदा भेलियै हँ? जाइ छै घूमे लए। घूमै फिरै लए। कुछो कुछ लिया। ओ दुनू आदमी साथे रहै छियै ने? हाथ में हाथ जोड़ कऽ चलू। गाँव घर में की कहते आदमी से हाथ आबै छै मजाक करे। कुछो नहि कहत। की होतै कनिया, बुझलियै? बड़बड़ाइत जाइ छियै एहि दुआरे जे गेल छलियै कनि लाली चाची के खोजै लए, बुझलियै? तऽ ओ तऽ अपने अंगना मे नहि छलखिन। तऽ हुनकर पुतहु नहि छै शनिचरी, ओ कनिया से कनि रहै है, बुझलियै? आ कनिया के बातो विचार कनि नीक छै, तऽ चलि जाइ छियै। से जे गेलियै हम। बौआ ठीक है? हँ, बौआ सब तऽ ठीक छै। बेटा बेटी मे कोनो अन्तर छै? से पहिले कहू। आइ अहूँ बेटी भेलियै, हमहूँ बेटी भेलियै, तहन ने बेटा भेलै। ओहि कोखसँ ने बेटा पैदा लै छै। आ से ओ बुढ़वा बुढ़िया जे छै से ओहि बच्चाके नहि देखऽ चाहै छै। एहि खातिर ओहि कनियाके अतमर मारै छै आ कहै छै बच्चाके झरका देबो, पका देबो। कहू तऽ, दोसर के बच्चा बच्चा होइ छै, अपन बच्चा नहि बच्चा छियै? ओकरा में से कहू। गलती है कि बेटा हो या बेटी होले तऽ आँय? कि लिए अपने से कहीं से? वएह ने, उठा कऽ तऽ नहि कतौसँ लऽ आनलकै, गंगामे से दहा कऽ, पानिमे से छानि ओकर कऽ। मन छलै के बेटा होइए। तऽ देखियौ बौआ आब हुनकर मोन छलै तऽ भगवान के मोन जे नहि हेतै तऽ कतबो मोन कऽ देबै से पहिले कहू नहि। आँय? अपन हाथ में है अपना हाथ में छै जे ओ चीज ओ बेचारी बेटे पैदा कऽ लेतै सएह चाहै छलै अथिये करवा दियै ओकरा आँय? पाइ लागे किछु लागे आ ताहि खातिर ओकरासँ लड़ै छै ततेक काने बाजै छलै एतेक दया लागल है जे की कहू लेकिन की करबै हमरा बसके बात छै से कहू हूँ अहाँके छै ओकर ने हँ कनिया के एतेक मुँह सुखल छलै जे की कहू कहै छलै सबमे खाली घर वाला मंगला जे है ओ बेचारा नहि किछु कहै छै बुझलियै ओ कहै छै जे आइ तक ओ हमरा किछु नहि कहलक आ ई दुनू बुढ़वा बुढ़िया जे छै से जान पर के चपा लै छै कहबै तऽ अहाँ सबसँ झगड़बे करब बुझलियै तऽ ठीक छै कनिया जाइ छी बुझलियै हुनको अंगना मे देरी लगलै कनि एतौ देरी लगलै अंगना मे साफ छै बहुते चाची कहाँ जाइ छी गोर लागै छी खुश रहू की हाल समाचार ठीक छै बौआ अहाँ केहन छी ठीक छै ठीक हैं कहिया अयली पंजाब से भऽ गेलै 10 दिन भऽ गेलै 10 दिन देखबो नहि करै छी आब तऽ दूरो दरवाजा नहि जाइ छथिन हँ कहलियै जाउ ने तऽ नहि जाइ है तऽ कहलियै चलू आइ घूमे ला कहाँ चली गेल छली टोल पर कहू ने सुनली कथी के बौआ सबके मारैत रहै छियै कोन बौआ के ननकी बौआ के पोती के हम हँ के कहलक अहाँके कोइ कहबे ने कलकै ना तते तैयो मारै छियै से तते हल्ला भऽ गेल छै से हद से फाजिल। ककरा मारै छी ओकर ओकर माय नहि छै जे हम ओकरा मारबै बौआ के जे बौआ छै ओकर दादी भऽ के हम मारबै किया मारै छियै अहाँ हँ अहाँ देखऽ गेलियै या नहि नहि अहाँ देखऽ गेलियै जे हम पुतोह के अपना सहसाबै छियै कि मारै हम किया छियै देबै अहाँ देखै हँ? लए, आँय? किया मारै छियै अहाँ नहि बेटी छियै अहाँके काम माय बाप मारे कोन धोचा धोची नहीं मारे अपना पुतोह के हाँ? किया मारतै कोन बेटवा सराबी नहीं मारे अपना पुतोह के आ पति के हमारे हमरा सबके हाँ, तऽ हमरा कोनो उलहन देत नाचू नहि कनी कमे नाचू तकरा भतार के मुंह में हाथ देबै तकरा सात पुत्र के मुंह में हाथ देबै घर पर के लोग कुत्ता गवा के बाजा के हगवा देबै ओकरा बाबा भतार नहि मारबै नाचू हाँ? हमरा सबके जगाई दै छियै बाप रे बाप अहाँके अपना सास के होतै टघराबै से नहि मौगिया कहै छै अपना सास के टघराबै छै से नहि कहै छै ओन भगवान देबो नहि करतै बुद्धि के देबो नहि करतै मारेला हम की तनी मारै छी पोती के अपना पुतोह के मारै छी एहि के चोर शुरू रहै छै चोर शुरू रहै छै अब ये तीन टांग पर नाचै छै बाद में किया के हाथ चमकै छै ने देह पेट हाँ तऽ कथी बलक पेशा अहाँ के मौगी करैया मुँह लगा ना हम अहाँ के मौगी करैया हाँ हमरा के हम देख ली कहि दै छी बेरी बेरी मौगी तामस तामस हमरा लहराय तऽ अहाँ के मुँह में मुति देब हाँ, अहाँ के चारि पर हाथ मुँह के मुति देब देब। से कहि दै छोड़ छी देत अहाँके बुझली चारि पंखा पर से मारब हम आगे कोइ भागा ना तऽ हम भागा कहै छै ने बुढ़िया बुढ़िया मौगी के तऽ मजाले नहि छी जे हमरा कोनो धोछा धोती हमरा कहत हाँ। जे पुतोह के मारै छियै पोती के घर पर तऽ नाचते आ ई आइ के कनिया बहुरिया हमरा कहै पुतोह के मारै छियै किया मारै पोती के छियै? मारै किया मारै छियै छियै हाँ? तऽ? हे हमर पुतोह या पूरा हम गाँव मारि घिना- के गाड़ दी पूरा गाँव घिना- अपना पोती के हम लाठी भिरा के मारि दी तोरा मतलब हैं ककरो कोई कहै छै रस्ता भर गाँव यहाँ चुने करैत सिखतै ना सबके आँय अहे वाला ना सिखतै यहाँ मौगी लऽ के जाइ छै गाँव भर के चुगला चुगली करे बुहक पोता बुआ के पोता फेर आइ के बाद से धोछिया तो हम टोकिए ए, आ हमे बुहक पोता तो जे हम टोकले त मुंह में हक देबो से बुझ रखिए तो करै छी चलू की सोचने छलहुँ आ की भऽ गेल हँ, कतऽ जाइ छथिन कतऽ जाइ छी अहिना बुलऽ टहलै लए जाइ छी बुलऽ टहलऽ जाइ छथिन हाँ। ओ बहुत दिन पर देखलियनि गोर लागै हँ खुश छियनि रह खुश रह ठीक छथिन अरे तऽ देखिए रहल छहक ने जे ठीक छी कि नहि छी से अरे तैयो पूछे में लोक अथी छै हँ हँ बजै छथि अरे हम नहि ठीक रहबै तऽ के ठीक रहतै हैं सब ठीके रहै छै आ सुनत ने एगो बात हिनका कनि भेंटे करै लए छलियनि जे कतहु भेंट कऽ कऽ एगो बात कहबनि बुझलखिन हमरा हँ की कहै छियनि जे हिनकर कनिया जे पुतोहुके जे मारै छनि से ई ठीक लागै छनि बेटी आ बेटा अपना बसके बात छै से पहिले कहू तऽ हे तो हमर पुतोह के नानी छहक दादी छहक काकी छहक आ कि के छहक देख तू नानी दादी काकी रहने से नहीं होइ छै गाँव घर में समाज में टोल पड़ोस में जे लोक जे चीज देखै छै अन्याय तऽ उ चीज कहै छै तऽ नानी दादी ए, की भऽ गेलै कथी अन्याय करै छै? सब पहिले कहत ना कथी अन्याय करै छै? चमकै छत खाली नानी चमकै कहबै छै मे। चमकै छै चमकै छत चमकै छत करै छथि जतऽ देखू चुगली लगबै मे मन लगै छै आ चुगली के की भऽ गेलै पूरा गाम हे हम मारै छै से तू देखलहक हँ आँय? कथी आ हमर पुतोह छै हाँ। बेटा बियाह कऽ कऽ अनने छै तऽ ओकरा काटि दिए गाड़ि दिए मारि दिए तोरा किया पूरा देह में मिरचाई लगै छौ हमरा किया पूरा हैं? देह में मिर्चा लगत अपना देह में सौंसे बुकनी छीट लिया बुझलियै हम किया हमरा नहीं छीटब? लगैया लेकिन अन्याय बाप करै रे छियै तऽ बाप, लोक देह में कनिया कहबे कतिया करत। मारै छथिन कनिया के हैं? चमकै कनिया छियै कतिया ना, मारै चमकी छथिन बीमारी हिनकर पकड़ने कनिया है। ये से कहू ना ई गाम करे के है तऽ। नहीं, सरपंच छा गाम हम के किया सरपंच सरपंच हट के बात करू बुझले सरपंच सटे सटे ए, बात करे है मुख समाज के ए, हटिए के मुँह बात समाज करे के छौ बात करब। आ नहीं तो हम ए, कट के गप करबो मोर ए, भसकाइया दे हम छोड़ि देबौ तोरा। तोरा लाठी ढाइस देब अखने हम ढाइस देबौ तऽ हम तोरा छोड़ि देबौ। हमर पुतोह हमर पुतोह किछु करै छै लगै छै कोई ए, छुट्टा रे हमर हमर नहि। कनिया किछु करतै हमर कनिया किछु करतै तोरा घर में माथा पर चढ़ा लिया ओइ आ पर तऽ चढ़ेबै सौंसे नहि लाठी लऽ कऽ, तोरा बुझलियै? घर में हो गेल लागल हमर कनिया के हमरा अपना घर में हो गेलै अपना घर में मुँह हाँ तऽ अपना घर हे तऽ अपना घर में हम हो गई छियै या मुतै छियै हमरा की बाप रे बाप पंचायती के ने फिरैया पूरा गाम के के फिरैया हाँ, करै है आइ के बाद हमरा टोकला ना तऽ पूरा लाठी में घुसाइ कथी बुझाइया आइ के- आँय? घास ई- लोक के आबै छथिन उल्टे अन्याय करथिन आ उल्टे लोक साथे लड़ै लए आबै छथिन की बात एक तऽ अबै छी धोछिया के देख लै छी ए, ए गै, भर गाँव जे दाइ माइ के कहने फिरै छै कि हमरा हमर सास हमरा नीक जकाँ तर से लेके ऊपर तक ससारैया हाँ के सब जिराफ छौ तोहर भर गाँव तोर दादा बाबा छौ हाँ? हाँ? रास्ते पर दू आदमी हमरा टोक देलक पुतोह के ससारै छियै पगड़ी भेलै तका देखऽ नहि चाहै छियै देखऽ नहि चाहै छियै ने देखऽ नहि चाहै छियै तोरा देखऽ नहि चाहै छियै है, इधर खड़ा, इधर खड़ा। आइ हमरा तो जा। आइ हमरा निकल के तऽ बुझा के धरवा हो की कहबै की कहबै चुप रह, किया दबाई भऽ रहल छै अरे किया दबाई भऽ रहल छै दवाई भरल छै गेल छलियै किराना दोकान में माथ पिराइए काम सब दिन ससारा ससारा ठंडा तेल लाने गेल छलियै ओ तऽ बाला चक्कर पेना है छुछुरा तकर मौगी आ उ हमरा कथी कहैया पुतोह के ससारै छियै भर गाँव भर गाँव खिचड़ी भेल अरे आओ ने चुगली चुगली हमरा रास्ता पर है एकरे दिया कहै छला आ बदलिए हमरा कहै मुँह न हटि देबा हैं एकरा कारण पूरा गाम घिना गेलै एकरा जिंदे लगा जल्दी।